नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के, जय माता दी। Welcome to my blog Ishika Maithili blog. तो चलू तैयार होइ छी सब गोरा मिल के नवरात्रि के लागी, नवरात्रि के दर्शन करऽ जाइ छी हम सब गोरा राजदेवी माता के मंदिर में। तो चलू हम ब्लू कलर के ई अम्ब्रेला लगा लेली। अहाँ सब जरूर कमेंट में कहब हम केहन लगै छी, कनिका डांसो कर लेली। ताहिके बाद ई बल्ला कन लगा लेली। ई by the way get ready with me video type है। चलू आइ हम ट्राई केलिए तऽ कानमे के लगा लेली, एकदम सिंपल एंड सिंपल बिंदी सेहो लगा लेली। और ताहिके बाद आब हम सिन्दूर लगेबै। देख सकै छी अहाँ सब कतेक गर्मी है, छुच्छे मुँहमे तेलाइन तेलाइन बुझाइ है, पानी एकदम पसीना पसीना कुछो नहि लगेली मुँहमे। और ई बरखुरदार हमर पतिदेव जी सेहो आब तैयार भऽ गेलै कुर्ता लगा कऽ पेटू। I am ready guys. Diva is also ready guys. Diva नमस्ते। He is also ready and he is ever ready. दिन भर ऐसे ही, हाँ। नो टेंशन। दीवा चल ही ना, देख कपड़ा उठा के तक है हम कट्टू लगे नहीं छी कि नहीं लगे नहीं छी। अब चलो छी साथी सब मंदिर मंदिर दिसन। फूलो फूलो फूल जो ये हमर सिंदूर देखी ना, फंस गेलै नाक मका ई बड़ी जोर से तानि देलकै। कुकू कुकू। तऽ साथी सब एतऽसँ शुरुआत होइ है सजावट के। कते सुन्दर सजावट है देख सकै छी। हमरा सबके राजदेवी मंदिरसँ बहुत एम्हरे छोड़ि देलकै रिक्शावला, किएकि ओम्हर रिक्शा नहि जाइ छलै, ताहि दुआरे हमसब एते दूर तक चलिते चलिते गेलियै। पछाड़ीमे अहाँ ऐं ऐं सुनैत होबै, ई बौआ हल्ला करै है बड़ दिन भरि, खाली ऐं ऊँ ऐं ऊँ चिचियाइत रहै, घरमे एकदम टहकार केने रहै है। तऽ हमसब चलिके गेली, एते नीक सजावट छलै कि मोन एते गदगद भऽ गेलै, बाते छोड़ि दियौ। अगाड़ी देखू, अगाड़ी एते नीक नीक सजावट सब है देखियौ। आ भीड़ कहै छी तऽ बाप रे बाप, भीड़ तऽ भीड़े छलै गाइस, बाते छोड़ि दियौ भीड़के। तऽ मतलब पसीना पसीना भऽ गेलै हमसब। बौआके तऽ हम अन्दर नहि लऽ गेलियै, बौआके लडुआ बाहर लऽ के बैसल छलै एकर पप्पा। हमसब गेली अन्दर, दर्शन केलियै गाइस। राम हिलोरा छलै, ताहिके बाद राम हिलोरा आओर डांसिंग कार, मतलब बहुते खेलऽवला चीज सब छलै, लेकिन दुर्भाग्यवश हमसब नहि जा सकली, बहुत भीड़ छलै, बर्दाश्त नहि होइ छलै। आब कहली कनि भीड़ कम भऽ जेतै ताहिके बाद जेबै गाइस। तऽ ई मन्दिरके नजारा हइ, देख सकै छी रङ्ग बिरङ्गके लाइट सब लागल हइ, कते सुन्दर लगैए गाइस, बाते छोड़ि दी। राजदेवी माताके द्वार मन्दिरके द्वार हइ गाइस, देख सकै छी अहाँ सब। आओर एतऽके देखियौ ई लाइन लागि कऽ हमसब जा रहल छी। आओर एतऽ भीड़ देखियौ भीड़। एतऽ एहि साइड कार्यक्रम होइ छलै, भजन कीर्तन मतलब जागरण टाइपके होइ छलै। एहि साइड मन्दिरके अन्दर है ई। आओर मन्दिरमे पहुँचऽके लागि, अन्दरमे पहुँचऽके लागि हमसब एतऽ लाइन लगै छी। आओर कते पसीना पसीना हम भेल छी देखियौ गाइस। मनीषा अनीषा सेहो पाछाँमे है देखियौ। आओर मन्दिरके अन्दरो नहि जाय दै छलै, बाहरासँ दर्शन करू छू कऽ ताहिके बाद चलि जाउ। कहलकै कि आन दिन आयब तऽ बढ़िआँसँ दर्शन माताके पकड़ि पकड़ि कऽ दर्शन करू, से कहै छलै पुजारी सब ओतऽके। तऽ ई मन्दिरके अन्दरके सजावट सब है गाइस, देख सकै छी बहुत नीक सजावट है, एते आनन्द अबै है। आओर ओहिमे हमरा सबके सब्सक्राइबर सब सेहो भेट गेलै। आओर हम ओतऽ ब्लॉगिंग करै छलियै, सब गोटा कहै छलै फोटो दियौ फोटो दियौ। हम कहलियै कनिका हमरा ब्लॉगिंग करऽ दियौ ताहिके बाद हम फोटो देब। आओर तेनाहिते एतऽ गाइस बौआके पोपो वाला खेलौना कीन देलियै। आओर दीवा तऽ एते खुश खेलौना देख कऽ, देख सकै छी अहाँ सब ओकर स्माइल कते खुश हइ से। दीवाके देखै छी या छोट बच्चाके देखै छी मेलाके तऽ हमरा अपन बच्चाके याद चलि अबैत रहै कि बच्चामे हमहूँ सब मेलामे जाइ छली, 2 रुपैआ 5 रुपैआ लऽ के आओर मुरही कचरी खाइ छली। ई सब कहाँ हमरा सबके नसीबमे छलै एते महग महग चीज गाइस। आओर तेनाहिते कनि कुल्फी फालूदा खाय ला हमसब रुकि गेली। वास्तवमे गाइस हम कहियो नहि कुल्फी खयने छलियै, फर्स्ट टाइम, मतलब फालूदा, कुल्फी तऽ खयने छली, कुल्फी फालूदा नहि खयने छली, तऽ ई फर्स्ट टाइम हम आइ कुल्फी फालूदा खा रहल छली गाइस। एते भीड़ छलै कि ओते भीड़मे खायमे एते आओर लगै छलै, लेकिन कथी करू, मोनो छलै खायके आओर बहुत महगो छलै गाइस। अहाँ सब सोचैत होबै कि हम कते कंजूस छी, लेकिन नहि, मेलामे तऽ आरो ठकित रहै ई सब गाइस, की कहू। एक दूटा सामान पैक करेलियै खाइवला, तऽ मतलब एते खराब छलै कि खा ही नहि सकलियै। ताहि दुआरे एहिसँ सबक सीख लेली कि मेला ठेलामे पैकिंग तैकिंग नहि कराबऽके चाही। जे खायके ओतहि खाउ, ओतहि सही गलत पता लगाउ, ओ पैकिंग तैकिंग नहि कराबऽके चाही। आओर ई कुल्फी एते ठण्डा छलै ने गाइस, हमर दाँत सिहरि गेलै, बाप रे बा। आ दीबो खाय लए मारि करै छलै, लेकिन हम नहि खियबै छलै। खाली ओकर जे फालूदा रहै छलै, ओ चाउमिन जकाँ, ओ मात्रे खियबै छलै, ओकरा ठण्डा नहि खियबै छलै, कैलाकि फेर सर्दी लागि जेतै, ताहि दुआरे गाइस। केहन स्वाद छै? ठंडा है खाली। तो बर्फ के गरम रह चाही। दीवा के दियो, दीवा के दियो। ओके गाइस, तऽ मेला घूमि लेली, राजदेवी माता के मंदिर के दर्शन कर लेली, नवरात्रि दशहरा के मजा ले लेली, पूरा एकदम घूमि लेली मजासँ। आब चलै छी घर दिसन, बहुते थाइको गेल छली चलि चलि के गाइस। दी भाई, ये क्या हो गया? देखी, चोटी बांधि देलकै दी। देखियौ तऽ एकर मम्मी के कॉपी करी आब। एकरो मम्मी के देखबी, पछाड़ी में एने टिकी रही। आब बेटियो के टिकी वाली। नमहर होती, ताहि दुआरे चोटी बना दै छी। एमहर ताक तऽ बेटा बाबू। Wow, looking so beautiful, so innocent, so cute. चलो आइ तऽ बूबू खाने बू। ओके साथी साहब, तऽ ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog और ब्लॉग के प्लीज ज़्यादा से ज़्यादा शेयर करब। Good night, love you all, bye, जय माता दी।